केलहुँ बेटा के शादी, घर में एलै पुतहुआ, अब गरमा गरम हमरा खाना देतै ना, खाना देतै ना। हो केलहुँ बेटा के शादी, घर में एलै पुतहुआ, अब गरमा गरम हमरा खाना देतै ना, खाना देतै ना। आ भरल जुआनी में मरल बुढ़िया, अब नहीं बगल वाली तना देतै ना, अब नहीं बगल वाली तना देतै ना। भरल जुआनी में बुढ़िया मरि गेल। अपने से खाना पीना बनबै छलहुँ, अगल बगल के मौगी सब आबि जाइ छल आ सब हमरा ताना मारै छल, कहै छलै देखक मगियाहा बुढ़वा के, अपने से खाना बनबै है, अपने से खाना बनबै। उएह ईर पर दुनू बेटा के एके बेर बियाह कऽ देलहुँ। घर में दू दू गो पुतहु एलै। आब आयल हमर सुख के दिन। आँय, कतौ से जायब गरमा गरम खाना बना के रखने रहते पुतहु सब आ सटाक सन खेबै, अगल बगल वाली सबके जरा के राखि देबै, जरा के। गे माँ, हम बर्तन जहिने धोइ के राखि देलियै तहिने पड़ल है, चूल्हो नहि निपना है। ए तऽ मलकाइन टांग पर टांग दए कऽ घरमे सुतल है नहि, एक बेर बाहरो नहि निकलल यऽ। काम काज होतै कि नहि होतै, भनसा भात हेतै कि नहि हेतै, ताहिसँ कोनो मतलब नहि छै। सब दिन हमही करि करि कऽ दियै। बड़का गिरथानिके बेटी छियै, गिरथानि छै ने, तू अपना लागी रह, हम नहि बनबै छियै, हमहूँ छोड़ि दै छियै। ओही सब दिन के ढाठी पकड़ि लेना बा ढाठी, हम करि करि के देबै खेतै। कनियो लाज है जे हम छोटकी छी कहि के करि दै छी, ताहिसँ कोनो मतलब नहि। ठीक है, कोनो तऽ उपाय करऽ पड़तै। बनबेबै तऽ एकरेसँ खाना, हम तऽ नहि बनेबै। देखै छियै खाना पीना बनल छै कि नहि। ए ई तऽ बर्तन बासन ओनाही राखल छै, ई चूल्हियो नहि नीपल छै, ई खाना ताना नहि बनलै हँ की? ए ई दीदी कतऽ गेलखिन? कइमे सब बड़की दियादनी गिरथाइन बनि कऽ सुतल छथिन। ऐं हिनका बहाना कऽ लाबै छै तऽ हमरा नहि बहाना कऽ लाबै छै की? हमहूँ बहाना कऽ कऽ जाइ छियै, सुति जेबै। कनिया, कनिया ये जा बाबू छथिन। बड़की कनिया, जा जा जा, एतऽ पड़ल छ, की भेला है, की भेला? कहियन, बड कपार दुखाइ है। कपार दुखाइ है? लगे फाड़ल जाइ। अरे कहितौ ना तऽ दवाइ हम उम्हरे से नेने अइतौ, चौक तरफ गेल छलहुँ। बाबू, हमरा नहि पता छलै से कपार दुखैतै। आब कपार दुखाइ मोबाइल छुए कनि मन करै जे फोन करके कहि दैतियै। बुझ भऽ जाइ माथा जे टनकै लगे है ना तऽ कुछो करे के मन नहि करे है। ई सब पूरा कहानी दुखाइ है। लाबा लाबा खाना लाबा, की सब बनेला हन लाबा तऽ गरमा गरम खाइए ली, चैन भऽ जाए हम। ला। बाबू, लाबा। हम कतऽ से दिए न खाए ला, कहाँ बनेलियै हम कुछो से? आहि रौ बा, खाना नहि बनेलियै यहाँ? नहीं बाबू, राते से कनी कनी कपार दुखाइ छलै, कहुना कहुना के बर्तन धोइ देलियै, राखि देलियै, कहलियै छोटकी बनेतै, निकलबो नहि केलियै। तोरी के, खाना नहि बनलै घरमे। गे माय गे, हे भगवान, उठा लाओ। तब तऽ छोटकी बनेने हेतै, अहाँ नहि बनेने हेबै। अहाँके मन खराब यऽ तऽ अहाँ नहि गेल हेबै चूल्हा चौका ने, छोटकी तऽ गेल हेतै। हाँ, देखथिन ना। छोटकी, छोटकी कनिया। बनेना होता। हाँ बाबूजी। केम्हर छा? एम्हर आब। हैया घरमे छी। बाहर आब। की भेला तोरा? पैर टूटि गेलै हँ। पैर टूटि गेला? हाँ। ये मरा आब बाहर में, आब बाहर में। बाबू। ई बुझहक की भेला है? देखिया देखिया, आहिरे तोरी के, आय कनिया, ई केना टूटि गेला पैर तोहर? बाबूजी, कल पर से पिछड़ के गिर गेलिए। कल पर से? हाँ। की करे ला गेल छला कल पर? पानि आनऽ गेल छलियै। ओ पानि आनै ला? हाँ। बाबू, तब तऽ हड्डी टूटि गेल हेतऽ तोरा। एको बाजी तऽ कलो पर नहि गेलै। नहि गेलै? नहि तऽ केना पिछड़ि गेलै? हाय, कहला बरखी से नहि गेलियै अहाँ कल पर? बाबूजी, ओ सुतल छलै। ओ सुतल हेबै ताहि दुआरे। तब तऽ हड्डी टूटि गेल हेतऽ तोरा। हाँ बाबूजी। ताहिमे स्टील लगलै कि लकड़ी लगलै कि बानर के हड्डी लगल? बाबूजी, किछो नहि लगलै। किछो हम नहि? बीटाडी लगा कऽ हम अपने से प्लास्टर कऽ लेलियै। ओ अपने से? हाँ। हे, बुधियार वाला काज केला तब तऽ आँय, तब तऽ 20-25 हजार रुपैआ जे लैते आँय, ताहिके तऽ कम से कम बचा लेला। ई बड़की, ई बड़की तऽ एक रत्ती माथो तिराहे तऽ 5 रुपया के गोटी खा ले मंगा के। बाबू, हमरा बुता बर्दाश्त नहि होइ छै। कालिया, कालिया, छोटकी। हाँ। ई सब छोड़ा, लाबा, हमरा भूख लागल या बड़ जोर, लाबा खा लै छी हम गरमा गरम, लाबा तऽ। बाबूजी। उठा, उठा। खाना तऽ नहि बनेलियै। खाना नहि बनल? हाँ। नहि। अहिरो बा, बड़की से पूछै छियै तऽ बड़की कहै हम नहि खाना बनेला, माथा टनकैया। अहाँ से पूछै छियै तऽ अहाँ कहै छियै हम खाना नहि बनेलियै। आँय, ताहिके मतलब हम भुखले रहू, भुखले रहू? बाबूजी, हमरा पैर टूटि गेलै तऽ हम केना बनैतियै खाना? जो तोरी भला के, नहीं तऽ आँय, बुझा तऽ एखन तक चूल्हो पजारल है, चूल्हो पजारल है, अंगना घर बाहर लकै कि नहि बाहर लकै सेहो पर हमरा डर शंखा बुझा रहल यऽ, शंखा बुझा रहल यऽ। आँय, बुझा तऽ आइए अहाँ सब एगो नाटक करै छी कि अहाँ खेल करै छी? आँय? बाबू, केहन बात बजै छथिन? आइ हम नहि कह दै छलियै, चटसिन बना के नहि दऽ दै छलियै खाइ लए। आब हमरा माथ दुखाइए तऽ हम कथी करू आइ? बाबूजी, हमहूँ तऽ अंगना घर झाड़िए दै छलियै, की करियै, पैर टूटि गेलै तऽ। खैर, कोई बात नहीं, तब तऽ नहि खाना बनतै आइ। बाबूजी। हम भूखले रहबै। कुछो खा लेथिन, आब नहि बनलै तऽ कथी करथिन आइ? जा, जा, तोरा सबके जे करे के यहाँ मन में से करा, हम जाइ छी अंगना से, हमरा जे हाथ खाए के हम खा लेबो भैया, हटा। छे, कहीं कहीं तऽ केना नाटक करि कऽ बैठल है, बुझाइ ही नहि बनेतै खाइ लए। हमरा भूख लागल यऽ, कोनो तऽ उपाय करऽ पड़तै खाइके। मल्लिका, ओ मन डाली, मल्लिका, ओ मन डाली। ए सार बंठू, ये ना सुन ना। आय भौजी, हमरा गाड़ि देलू? हाँ सार आय, बंठू, तोरे फेर गाड़ि दै छै। आ ये मजकुआ छी तऽ मजाक तऽ नहि मजकुआ छै तऽ गाड़ि सोच मजकुआ। रुकू ने। अहाँ ये भौजी छियै तऽ अहाँके हम गाड़ि तऽ की लागत से कहू। तऽ गारि दियौ ने, तऽ हम कहाँ कहै छी गारि गारि देबै तऽ कनि मगर हमरा बड़ी देह मे टफ लागि लागै जेतै। छियै। टफ लगै छियै। एहे। ये ने सुनू ने तऽ। की? देवर बाबू। की कहू ने, कथी? कनि कनि खर्चा बर्चा करियौ ने। खर्चा बर्चा? भूख लगल है बड़ी कस के। भौजी लगू तऽ अहाँ ने करबै खर्चा पहिले, आँय? आ यहाँ नहि कमाइ छी से? कमाइ छी ताहि लए की, हमरा मार्केट दिस चलू आ तब हम खर्चा कर। अखन अहाँ गाँव दिस आयल छी, अहाँ ने खर्चा करब। अ, बाप रे बाप, कत एहे। बात तोर से भिड़ा मार छी तऽ चूने लगबै वाला बात बजै छी। हम अगर बड़ी लागै छी टॉप। आ ओना ओना नहि करू, हैं, से कहि देली। क्या लागैया कटकटा के? आ ये एक रति कहि देली सार तऽ कथी भऽ गेल? आँय? हम तऽ हार देखैमे मे लागि बड़ गेल। सुन्दर लागै छी, एहे। बियाह करब? करबै भौजी, हम तऽ अखन कुमारे छी। कुमारे छी, कुमारे रहबे करब सब दिन वही। ए भौजी, से तऽ कतौ ने कतौ करा देबे करतै जोगाड़ लगा के। हाँ, से करा दे, पहिले हमर जोगाड़ लगा दिअ, हम कथी हाँ। कहै कथी छी? चाही? चाही जे हमर दियादनी भनसा नहि केलकै से भूख लगल है बड़ी कस के। तऽ अहाँके हाथ नहि यऽ से भनसा कऽ ली तू? आ ये दोसर भरोसे जन्म ले। अहाँ नहि बुझै छियै आँय? एते दिन से हम भनसा बात करै छी कि नहि, अहाँ सब देखै छी कि से नहि? तऽ करै छलियै, जाइ आँय, छलियै अखनी सब उ एलै तऽ उ नहि करतै आँय, हमी का करू? नहि, दुनू मिल के करबाक चाही। नहीं मिल के करबै, कोई भुखले रहो हमरा से मतलब नहीं, हमरा अपना पेट भरे के काम है। हाँ, की कथी कहू? कहै छियै, दुकान से कुछ कीन के लाबि दू ना। लाउ ने पाइ तऽ। आ ये 10-20 गो रुपया नहीं है जेबी? देख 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 देख। नहीं है। पाइ अहाँ नहि देबै, अहाँके सामान आनब तऽ। ये न सुनो, है लू, 20 गो रुपया है, बुझाय अंचरा में 20 गो 20 रुपया। रुपया लऽ के एलियै? ये कनि मुरही लाबि दू ने हमरा, जते एक पाव आध पाव होतै जते। लाउ तऽ, आनि दै छी अहाँके। खा लेबै नून तेल सानि कऽ, कथी करबै, भूख में तऽ कहै छै गुलैरो मीठ होइ है। से तऽ सब चीजे नीक होइ छै, एहे। लाबि दू हे आ I love 10 you go रुपया। टूटू, बाय बाय। बुआ ये जल्दी लऽ के आबि, हम घरे जाइ छी, घरे पर लऽ के आबि जाइ छी, बड़ी किसको भूख लागि गेलै। गेली बुढ़बा किछो खाय, हमरा से की मतलब यऽ? आँय, लागै छै इहो छोट घरमे बड़की नहि छै। आँय, ओकरा बहाना करल आबै छै तऽ हमरा बहाना नहि करल आबै छै की? आँय, ओ अपना आपके ज्यादा तेज बुझै छै। हमरा कोनो पैर टूटल छलै आ ओकरो माथा थोड़े दुखाइ छलै, ओ तऽ बहाना कऽ लेलकै। आँय, बाप रे बाप, बड़ा तेज, लेकिन भूख लागल यऽ, की करियै हम? घरमे तऽ किछो खाइए लए नहि छै। बाप रे, हमरो पेटमे चूहा कूदैए। की खइयै एना करै छियै बगल वाली दीदीके अङ्गनामे देखै छियै किछो बनल हेतै तऽ माँगि लेबै खाय लए अरे, हमर घर वाला गेलखिन हन चौक पर आ कहलखिन ये सवेर सकाल बनाओ आ तब चलम आइ जीरो पॉइंट सिनेमा देखै लए गे मैं ते दुआरे सवेर सकाल चढ़ा देलियै हन कनिया दीदी छियै के दीदी छी हैया हम छियै कनिया हाँ। बैठू बैठू आइ दीदी, केना गोर लागै छी। हाँ नीके रहू नीके रहू ये केना मोन पड़ल हमरा अंगना है एलो हन ये आँय दीदी की कहूँ कामे से एलियै हँ एगो काम से कथी हाँ। कोनो अंगना घर के कोनो काम काज तऽ होइया तऽ अहाँके बड़किए दियादनी सबटा लऽ जाय लेकिन अहाँ अहाँके कोन जरूरत पड़ि गेल कनिया आब हमरा काम भऽ गेलै कथी कथी बनबै छियै ये कनिया दालि बनेलियै हन आ तरकारी बना कऽ राखि देलियन घर के आब जे छै से भात बनेबै आ तुरंत हमर घरवाला यानी कि अहाँके भैंसुर एथिन चौक पर से आ गरमे गरम तरुआ तरबै आ दुनू प्राणी खैबै ए दीदी सुनियौ ने की कहलहुँ कि केना कहियै गे दाय गे दाय देखियौ एतऽ ने दोसर ने तेसर छै हमहूँ पड़ोसिन भेलहुँ दियादनीए लागब जे है से पेट के बात छुपाउ ने छुपाउ ने खोलि कऽ बोलू खोलि कऽ दीदी सुनियौ ने हाँ बोलो ने लजाइ छी कथी लए ये कहलहुँ कि हमरा ने बहुत तेज भूख लागल यऽ भूख लागल यऽ हाँ गे my गे my आइये खाना आर नहि बनेलियन खाना पीना नहि बनलै हँ बुझियो ए ये कनिया आइ काल्हि में ककरो अन्न पानि के घटी रहै छै सीधा पानि नहि रहै छै घर में जे लोग खाना नहि बनेतै केना बोलै छियै की कहूँ दीदी चाउर नहि छलै घरमे ओ चाउर नहि छलै तऽ रोटिए बना लऽ तू रे हमरो आरके जहिया नहि रहल चाउर फटकल बनायल नहि रहल तऽ की कहलहुँ रोटिए बना कऽ खा लेलहुँ एहि लए की बात छै की कहूँ आटो खत्म भऽ गेल छलै आब गे दाइ आटा खत्म भेलै तऽ गहूँम नहि देलियै मिल पर आ पिसा लऽ अइतियै रहए ने बाबूजी गेल छथिन एखन तक नहि एलखिन हँ ओ तऽ आटा लऽ कऽ अयबे करथिन तऽ बना लेब अपन खा लेब तऽ बहुते लेट एथिन ने लेकिन हमरा बहुत तेज भूख लागल यऽ ओ अहाँके भूख लागल हँ। ये कनिया हमरा तऽ दालि सब्जी भऽ गेलै लेकिन भात अखन चढ़ले छै भात भेल रहै तऽ अहाँके एकर खियाइयो दैतियै रहए अच्छा टाइम लागल हँ तऽ कहलहुँ की अगर अहाँ तेजसँ भूख लागल यऽ तऽ हमरा यऽ चूड़ा छै अबेर सबेर ला रखले रहलहुँ जखन अहाँके भैंसुर आबै छथिन ने हमर घरवला तऽ कखनो नहि बनल रहल तऽ हेल कऽ अपन देलहुँ दू फक्का मारलक अगर कहबै तऽ लिअ दूगो चूड़ा आ इएह अपन खा लेब अहाँ ठीक छै हमरा इएह दऽ दिअ चूड़े खोछामे दऽ लेबै कि एहिमे कऽ लेबै दिअ। इएह मे दऽ दिअ तऽ हे कनिया बाटीमे कऽ लेबै हँ तऽ एतै खेबै कि घर लऽ जेबै घरमे खेबै बाटी अहाँके हम दऽ जायब हँ तऽ कनिया हमरा बाटी दैए जायब लिअ जाउ आओर दो नहि नहि एकरा पर भऽ जेतै ये लोकके खाना पीना लोकके केकरा के नहि जे छै से खाना पीना छै कोनो साड़ी छियै जे एक बिता फाड़ि कऽ देबै तऽ ओछ भऽ जेतै जाउ अहाँके जखन आर भूख आर लागत जरूरत हैत तऽ आयब हम दऽ देब खाइ ठीक छै दीदी ठीक छै जाइ छी कहै छै दुनियामे भूखल के खाना खीबी आ पियासल के पानी पीबी तभी पुण्य होइ छै केहन करम हम केलहुँ हो घरमे दूगो पुतहु अनलहुँ आ बुझहक दूगो पुतहु एहि दुआरे ने घरमे अनलहुँ कि कहलहुँ बुढ़ापाके सहारा है आय बुढ़ारीमे सुख देत हमरा खाना पीना टाइम टेबुल बना के देत आ से देखक दुनूके दुनू कोढ़िया निकलि गेल खाना पीना नहि बनेलकै हेबा भूखे प्यास ले हैया चौकी पर बैस के खैनी रगड़ि रहल छी आ एको बेर माया दरेग नहि भेलै बुढ़बा आइ भूखे रहि गेलै आइ जाइ छियै केना भौजी के दऽ दुनिया देबै एकर के करतै से मुर्गी नहि अपन खेतै रे रे बैंक चुल्ला एने सुन हँ काका बाजै के ठीक नहि छ एने आ एने आ हँ बूढ़ भऽ गेल बेंचुल्ला हम छियै कहलियौ हँ कतऽ जा रहल छी मुरही के पट्टा लऽ कऽ ई पट्टा लऽ के हँ। भौजी के दै ले भौजी के देला हँ हमरा पुतोह के हँ रे कोन पुतोह के रे बड़की के यानी कि ई हमर बड़की पुतोह मंगबेलकौ तोरा से? हँ ओ ठीक छै जो जो कहै छलै कि भूख लागल यऽ तें मंगा दै ले अच्छा अच्छा बुझि गेलियै तें बुझि दऽ गेलियै, आबै छी। समझि गेलियै सबटा बात अरे तोरी के अन्न पानि घरमे धयल यऽ आ से नहि बनेलक आँय आ मुरही देखक बेसाहिके रुपैआ बेसाहिके मुरही मंगेलक हन आँय ई मुरही खा लेत पेट भरि लेत अपन आ बुढ़वा भूखे टेटियाइत रहै ओकरा कोनो मतलबे नहि देखियै देखियै बड़की पुतहु तऽ हवा मुरही मंगेलकै आ छोटकी की करै है पहिले देखै देता देखै देता ई छोटकीएके घर एकरा घरमे देखै छी की करै जाइ आँय हमर बड़की दियादनी मुरही मंगा कऽ खाइ छै तऽ हमहूँ चूड़ा आनि कऽ खाइ छियै। अरे तोरी के बुझहक बुझहक, आय देखहक हमरा दुनू पुतोह पुतोहुआ सबके देखे छहक, एगो मुरही मंगा के खा रहल यऽ, एगो टांग पसारि के देखक चूड़ा खा रहल यऽ। काल के टांग में प्लास्टर छेल, आय टांग टूटल छेल, आ से देखक कपड़ा तपड़ा खोल के फेंक देने है। ई कोन टांग टूटल है? अखन ते एकरा सबके हम बतबै छी। नून तेल जे सानि देले कते नीमन लगे खाय ला, बड़ भूख लागल छै। केना ने नीमन लागत खाय में, बड़ा नीक लागैत हैत रुपैआ के बेसाय बेसाय के जे खाय छी। आँय, घर में अन्न पानि नहि छलै जे बना के खैतहुँ, ओहि काल में लुल्ली धऽ लेने छल हाथ में। कतऽ गेल माथा के टनक के बेमारी जे धेने छल, ओ कतऽ चलि गेलै आब? आँय? खैलियै यौ, दवाइ खेबै तऽ आब माथा ठीक भऽ जेतै पूरे। हाँ हाँ, दवाइ खाय आ तुरते माथा ठीक भऽ जाय। आँय, आ चूल्हे पजारि के जे खाना बनैतहुँ ताहि काल में बेमारी धेने छल अहाँके ने, बेमारी धेने छल। बेमारी हमरे टा नहीं धरे है, बुझलखिन कि नहीं? ओकरो बेमारी धरे है, तब नाटक करे पड़े है लोग के, बुझल? हाँ हाँ, आइ दुनू के हम बतबै छी, दुनू अहाँ बेकहल भऽ गेलहुँ। है छोटकी छी ये हमरे कहते सब दिन। आइ। हमरे हमरे आइ बाहर। बड़की छली तो तैयो कर बाहर निकलू, बाहर निकलू अहाँ। ई चूड़ा जे सुखल फाँकै छियै, आँय, ई पेट में धरत नहि अहाँके। तऽ की करियै, भूख लागल छै तऽ। कहाँ गेल अहाँके टांग टूटल छल? कतऽ कतऽ टूटल छल? लाउ ने एक डंटा दै छै और टांग तोड़ि कऽ प्लास्टर करवा के घर में बैठा दै छी। ठीक भऽ गेलै। ठीक भऽ गेलै? आँय, जेकर टांग टूटल रहतै कहै लिए प्लास्टर अपने से केलहुँ हन, आँय, तुरंत में ठीको भऽ गेल अहाँके? हाँ, लोक के बहाना करे लाबै छै तऽ हमरा नहि आबै छै की? हाँ हाँ गै, तू तऽ हमर सौतीन छै ने, सौतीन छै, तै खातिर हमरा से अड़ायल कर छै। इहो कहै छथिन एको बेरी जे हाँ हमर बड़की एलै, एते दिन बना बना देलकै हमरा खाइ ला, आब तोहो धंधा कर, काम काज कर, किछु करै छै? है तऽ दू दियादनी छियै तऽ दुनू दियादनी ने मिल के खेबै, हाँ, आ दुनू दियादनी ने कोनो काम करबै नहीं, मिल के? ओ 4 दिन बेसी कऽ लेतै तऽ कथी घटि जेतै? आँय? हाँ, तोरा पट्टी बान्हल आबै छै तऽ हमरो पट्टी करऽ ए, लागै छै। कहि देलियौ तू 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 कर के नहीं हमरा से बात कर, नहीं तऽ मुंह पकड़ के चीर देबो। हाँ, हाँ, हमरा जे चुप चिरना छै। है शांत रहू, शांत रहू, अहाँ सब झगड़ा लड़ाई नहि करू। भानस बनबै लए कथी लए लड़ाई झगड़ा करब? हाँ, एहिसँ बढ़िआँ करू दुनू के दुनू नहिरा चलि जाउ, ओतऽ माय बाप सब बना बना के खुआएत आ पलंग पर पड़ल रहब अहाँके माय कऽ कऽ कैला हमरा कैला हाथ में बीमारी पकड़ा पकड़ा ना है ओकरा, आँय, जे हमरा से अरार करे है। अहीं के पकड़ने यौ, हमरा किया पकड़त? कहि देलियौ, समझा देथिन ओकरा से, कहि देलियौ हम। अहाँ समझ के रहू, बुझलियै? हम एकटा बात कहै छियै, हमरा दुनू के भिन्न कर देथिन, हम बना के देबै हिनका हाय! खाइ लए, लेकिन ओकरा नहि देबै। जितना जिंदगी हम ककरो नहि भिन्न करबो, केकरो नहि भिन्न करबो। हम अपने खाना बना के खा लेब से भल सही, अपने प्यार हाथ झड़कायब से भल सही, नहीं। लेकिन दुनू मौगी के घर में नहीं रह देबो। चल चल निकल। हम कतऽ जेबै? हम नहि जेबै। निकल जा, जो नहीं तो सबके तरतरा हमर घर छी देबो। तऽ हम कतऽ जायब? नहीं, नहीं, ककरो घर नहीं, जो स्या से हम तोरा फरिया बाबू लेब, हे, तोरा स्या से फरिया लेब। ये ना सुनथिन ना, हम इनका कथी कहै छियै? चल हम अपने चूल्हा पर जाय ये ना लेब। सुनथिन ना। नहीं नहीं नहीं, ये ना सुनथिन ना बाबू। हम किछो नहीं सुने वाला छी। गोर लगै छी ने, ना सुनथिन ना। रहु तोरी के, खाना बनबै के बहाना, एते बड़का बहाना। हाँ, कोई कहते भाई माथा टनकैया, कोई कहे कना हमरा पैर में लकवा मारि देलक, पैर टूटि गेल। हाँ, तऽ हम सुतल छलियै तऽ हिनका बनेबाक चाही ने खाना। ए, कथी नौकरनी छियै? हम नौकरनी? तऽ हम हमर के- साय बियाह कर गेलै ना, तऽ कथी हम नौकरनी भऽ गेलियै? आ तू गिरथाइन भऽ हाँ, गेलै। तऽ हम कतौ से भागि के आयल छियै की? एकटा बात कहि दै छियै, एकेटा बात पर कुछो फैसला ना हम सुनै लए चाहै छी। जाउ जाउ अहाँ दुनू दियादनी अपन। हम नहि जेबै। नहीं रह जाउ। हम नहि नहीं जेबै। रह जाउ। हम एकटा बात कहै छियै, हम एकटा बात पर मंजूरी करबै, हिनका बना के देबै हम खाय लए, ओकरा नहि देबै। हमरा नहीं कोनो जरूरी है। हाँ, तऽ हम अपने बना कऽ खा लेब। हाँ, तऽ हमहूँ अपने बना के। जब अपने अपने जेबै करै लए, हाँ, तब दुनू दियादनी मिल के रहब, दुनू दियादनी मिलजुल के काम काज करब तब भागल घुरतै। हाँ, हमरा तब तऽ नहि अकेला भार नहि ने पड़त ये, अकेला फेर तऽ जेबै नहीं घूम नहीं कऽ देब तऽ सुनै छथिन, एकर दिलत होय है, ओकर मन एकर दिलत आ होय ये है। लागल कऽ देब तऽ अकेले अकेले करै लए जेबै कि नहि? हाँ, हम नहि चूल्हा नीपै लए जेबै कि नहि? बर्तन माजबै कि नहि? खाना बनेबै कि नहीं, नहि? नहीं, अकेला कहथिन तऽ बर्तन धो लिए, अंगना घर बाहर लिए, एकटा उठि दू कऽ टहल दियादनी नहि छी, केलकै। एगो दियादनी बर्तने धोइ लेतै तऽ दोसर दियादनी अंगना घर बाहर लेतै। हाँ, दोसर दियादनी अंगना घर बाहर लेतै तऽ तेसर दोसर दियादनी फेर चूल्हा फूकि लेतै। हाँ, ओने नहि, चूल्हा फूकि देतै तऽ आधान मजदूरी में नहि। पानि अहें दऽ देबै। हाँ, आधान में पानि अहाँ दऽ देलियै तऽ चाउर इएह लगा देतै ई अपन। हमरा बुते नहि हैत किछो। केना बुझ- नहि हैत, नहि हैत तऽ नहि रहै देबै घर में, एहि घर में एके हाँ, साथ हमरा रहै देब। बुता हैत तऽ हम कहलियनि हम घरे में रहबै, आब ओकरा जे करे के छै से करत, लेकिन की हम ओकरा करबै बना के नहि देब। की करबै? यहाँ रहबै एहि घर में रहै के ये एगो कहावत में छै, जौं सीता रहतै कहल में तऽ रखबै महल में यौ, आ जौं सीता नहि रहतै कहल में तऽ निकालबै महल से यौ। जब नहि रहबै कहल में, अपना मन मर्जी चलबै तऽ एहि घर में नहि रहै देब ककरो। चलू निकलि जाउ, जाउ। अहाँके से हमरा से नहि फरिएतै, हमर बेटा अइ, हम समझ लेबै। ठीक जाउ। छै, ठीक छै, तुम जाए जाउ। जा। जाउ। साँचो में चलि गेलै बाबू। हाँ, तऽ अहाँके जाइके मन यऽ तऽ चलि जाउ। ये ना कैले जाउ। बजै छथिन आइ? आइ 4 साल पहिले हम बियाह कर गेलियै, तहिया से धंधा करै छी, काम टहल करै छी घर के। आब नहि करल होतै हमरा। कथी करै छथिन ई? छोड़थिन न, हम अपने कर लेबै। हम चूल्हा पजारै छी अपन। नहि पजारऽ पड़तै, हम हम भूखे कर छी, लेबै। भूखले छियै अपन। अहाँ सब तऽ मुरही मंगा मंगा के खा रहल छी, चूड़ा एगो फाँकि रहल है। आँय, हम भूखले रहू? चटे में हम बना दै छी, पानि लऽ कऽ अबै छी। बुझक तऽ देख लिअ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियौ, ई हमरे घर के लीला नहि, घर घर के लीला छै। आइ काल्हि के कनिया मनिया सब खाना बनबै के बहाना एक पर एक खोजैत रहत। हम नहि बनायब तऽ हम नहि बनायब, हम नहि बनायब तऽ हम नहि बनायब। आब अहें सब कहियौ तऽ, अरे सबसँ भिड़गर काज उ होइ छै जे मर्दाबा 2 गो रुपैआ कमा के आबै छै बाहर से, हँ, उ भिड़गर भेलै। अयो खाना पीना बनबैके एते बहाना खोजतै, जकरा सब किछु जोड़ि चितके घरमे देबे करै छै। हँ, एगो महिलाके छै कि खाना पीना बनाके मर्दाबाके खिया देतै, आ से देखियौ कते बड़का नाटक करे लगै छै, एक दोसरके आराहिस करे लगत। जेना 2 दियादनी रहत, 3 दियादनी रहत जे घरमे, ताहि घरमे तीनूके तीनू आराहिस करे लगत कि छोटकी किया नहि बनेलकै, बड़की किया नहि बनेलकै, मझिली किया नहि बनेलकै। हँ, लेकिन एना नहि करैके चाही। जते मिलजुलिके दर दियादनीमे रहब ओते बढ़िआँ रहत। हँ, मिलजुलिके रहल करू, एहन नाटक कखनो नहि करब जेहन नाटक हमरा घरमे भेल।